देखियौ ई एक बेर पुनः छड़पि कऽ अयला। एखन तक जतेक युवा छला सब छड़पि छड़पि के फ्रॉग फ्रॉग मेंटेलिटी जकाँ, मेढक मेंटेलिटी जकाँ कुदि कुदि कऽ अयला। इहो हमरा गामके विशेष व्यक्ति छथि। विशेष किया से कनी देरके बाद कवरेजमे बतायब। तत्काल ई एकटा पढ़ल लिखल युवक छथि, लालदेव समाजसँ अबै छथि। लालदेव देवहर जाति जिनका हमसब कहै छियै वएह समाजसँ अबै छथि। हिनका सबके सरनेम जे होइ छै उपनाम से लालदेव लागैत अछि। आ एकटा जानकारी दऽ दी कि हिनकरे समाजके पूर्वज, जेनाकि सुनैत आबि रहल छी एखन इतिहासमे शोध परक अध्ययन अछि। अभिषेक जी से ई कहबनि कि अपने पाछे चलि जाउ, कियाकि अपनेके बाजऽके आदत यऽ, ओनामे कवरेज पर असर पड़ै छै, तैँ अपने पाछा संच मंच भऽ कऽ बैसल रहू। तऽ ई जे छै एतऽ सोनू लाल देव, गुड्डू लाल देव जी छथि। गुड्डू, अपनेके पिताजीके नाम की भेल? श्री राधे लाल देव। श्री राधे लाल देव जी पहिने अथी दुरिया चौक पर दवाके व्यवसायियो छलाह, एक समयमे खोलने छलाह। हमरा सबके बच्चामे याद यऽ जतेक गोके गुड्डू जी एखन छथि ओतबे गोके जब हम रही, यानी कि ठीक अथी 15 साल पहिने, तऽ ओहि समयमे जे छै हुनका हम देखने रहियनि। दवाके दोकानो किछु दिन खोलने रहथिन राधे जी, आ बहुत नीक गबैया छथि। एतऽ एकटा परिचय आओर दऽ दी हिनकर पिताजीके बारेमे, श्री राधे लाल देव जीके बारेमे, कि जहिया 11-11-11 के एतऽ कीर्तनके परम्परा शुरू भेल भारतीय मैथिल ग्रामीण युवा संघके प्रमुख प्रकाश कुमार जी द्वारा आओर संस्थाके जे 12-13 टा जामबाज युवक सब छथि हुनका द्वारा, ताहि दिनके कीर्तनमे राम विनय भाईजी जे बहुत महान ढोलकिया शीतल सिंह जीके प्रिय शिष्य रहि चुकल छथि आओर हाले फिलहाल दिवंगत भेलथि हन, अभी हमसब हुनके गाछीके सोझामे खड़ा छी मामाना दरबार लग। तऽ ओ राम विनय भाईजी हुनका आत्मा हुनका लेल प्रार्थना करबनि कि ओ जतऽ हेता हमरा सबके आवाज हमरा सबके कीर्तन सुनैत हेता। तऽ ओ राम विनय भाईजियो ओहियाके कीर्तनमे मौजूद छलाह आ राधेलाल देव जी ओहो उपस्थित छलाह। एते नीक गेनाइके समा बन्हलै ओहिया कि हमरा लोकनि ओहिए निर्णय केलहुँ। 11-11-11 जे दिनांक छल ओहीमे 2011 मे निर्णय केलहुँ कि आब प्रत्येक शुक्रवारके स्थायी कीर्तन होबाक चाही, आ ओहि दिनसँ कीर्तन प्रारम्भ भेल। ओहन ऐतिहासिक दिनमे हिनक पिताजी श्री राधेलाल देव जी ओतऽ उपस्थित छलाह। बहुत नीक गाबै छथि ओ राधेलाल देव जी। आ हिनकर एकटा बड़का बाबूजी छथिन शंभू जी, ओहो बहुत नीक गबै छथि। दुनू भायके गेनाइ आ बजबऽके लेल इलाका भरिसँ निमन्त्रण आबै छै। तऽ एहन परिवारसँ, एहन सङ्गीतमय परिवारसँ छथि, एखन पढ़ि रहल छथि, लालदेव समाजके सदस्य छथि आओर एतऽ जे छथि युवा लोकनिके साथ पढ़ि रहल छथि। इंटरमे भारतीय मैथिल ग्रामीण युवा संघ जाहि द्वारा ई कवरेज बनि रहल अछि, मामाना दरबारमे जे संस्था भारतीय मैथिल ग्रामीण युवा संघ चलैत अछि ओहि संस्था द्वारा हिनका पुरस्कृत कयल जा चुकल छनि, 2-2 बेर पुरस्कृत कयल जा चुकल छनि। इंटरमे ई शायद उपस्थित नहि छलथि तऽ हिनका बदला हिनकर पिताजी पुरस्कार लेने रहथिन। आओर मैट्रिकुलेशनमे ई इएह दरबारमे कैंपसके अन्दर माँ माना देवी मन्दिर परिसरमे मैट्रिकुलेशनमे पुरस्कृत भेल छलाह। नीक छात्र छथि आओर एखन जनरल कम्पीटिशनके तैयारी कऽ रहल छथि। लहेरियासरायमे लक्ष्य नामके संस्था छै जे जनरल कम्पीटिशनके तैयारी करबैत अछि, ओतय ई तैयारी कऽ रहल छथि, नीक जकाँ पढ़ि रहल छथि आओर इतिहास प्रतिष्ठाके छात्र छथि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयमे आओर कुंवर सिंह कॉलेज जे यऽ दरभंगामे ओतय पढ़ि रहल छथि। आब हम हिनकासँ ई जानऽ चाहबै कि अहाँके पढ़ाइ कोना चलि रहल अछि, अपने पढ़ाइके सङ्गे खेलके या आओर जे रुचि सब यऽ साथमे गामक खेती बाड़ीके या अहाँके जे समाजमे हाथ देखऽवला प्रथा छै या ज्योतिषवला प्रथा छै, ओ सबके मैनेज कऽ कऽ अपना जीवनके कोना सम्पादित कऽ रहल छियै? चूँकि अहाँ हमरा गाँवके एकटा नीक युवक छी आओर एकटा इतिहास अहाँ टोलासँ जुड़ल छै, कियाकि ग्राम पंचायत राज समदपुरामे दहाइसँ ऊपर वार्ड छै, तऽ ओहि वार्ड सबमे पहिल वार्ड आबै छै लागोपुर आ दोसरे वार्ड जुड़िया भऽ जाइ छै जेकि ग्राम बकमण्डलके अन्तर्गत अबै छै। आओर ओतऽ जे छै उस ओहि जुड़ियामे जे छै अहाँके अथी घरके जे शुरुआत होइ छै, मकान संख्याके जे गिनती होइ छै ओ अहेँ सबके मने देवहर टोलिएसँ शुरू होइ छै, लालदेव समाजेसँ शुरू होइ छै। रमेश लाल देव या देवके घर पहिल मकान संख्या 1 मानल जाइ छै। वोटरो लिस्टमे देखै छियनि कि हिनके सबके मतलब लालदेव समाजके घरसँ वोटर लिस्ट प्रारम्भ होइ छै। एकटा ऐतिहासिक व्यक्तित्व छथि आ एकटा इतिहास आइ हम हिनका कहबनि, गुड्डू अथी गुड्डूजीके पता हेतनि कि नहि हेतनि से हमरा पता नहि, लेकिन हिनका कहबनि कि ये जे जुड़िया शब्द जे छै इहो हिनके देन छनि, हिनके समाजके देन छनि। कियाकि एक बेर जखन हम केस स्टडी कऽ रहल छली तऽ एखन पूरा इतिहासमे खंगाललहुँ हन नहि, मुदा तैयो एखन तकके जे सच प्राप्त भेल हन ओ ई छै कि लालदेव समाजके कोनो मेहमान देवहर जब मेहमान टाइप छलाह, कियाकि हिनका सबमे लालदेव लागै छनि, हुनकामे रावत लागल छलनि, जूड़ी रावत नामके लालदेव समाजके मेहमान छलाह, हुनके नामपर ई टोलाके नाम कोनो समयमे जुड़िया राखल गेल जे आइ तक चलैत आबि रहल अछि। ई एखन लोक सबसँ पूछल गेल किंवदंती अछि, ओना साहित्य आगाँ बाजल जायत, लेकिन एखन तकके सच इएह यऽ कि जूड़ी रावत नामके देवहरके नामपर ई सब समाज विकसित भेल। आर ई जे छै जुड़िया जे टोला छै, एखन जे जुड़िया वार्ड नंबर 2 कहबै छै, ग्राम पंचायत राज समतपुरामे ग्राम बकमंडलके अंतर्गत अबै छै, तऽ ओतय से छथि गुड्डूजी। आ ई अपन पढ़ाइके बारेमे, अपन सभ्यता संस्कृतिके बारेमे सब कुछ बतेता। तऽ गुड्डूजी बतेबै। हम अपन मतलब 8वां 9वां 10वां गाँवसँ केलहुँ और तकरा बाद 9वांके बाद मतलब अपन जिला दरभंगा, मतलब दरभंगा जिलासँ पढ़लहुँ, जोरसँ बाजू। अपन दरभंगा जिलासँ पढ़ाइ केलहुँ, 10वीं पास। नजदीक भऽ जाउ।